बेवारिस माल जाल सँ जनकपुर धामक मुख्य सड़क अस्त व्यस्त। चालक आ यात्रु हर हमेशा दुर्घटनाक जोखिम में। समस्या समाधान हेतु अत्याधुनिक गौशाला निर्माण। माघ महीना सँ सड़क पर नहि देखल जायत माल जाल। अस्पताल रोडक ट्रैफिक जाम सेहो जल्दिए हटत। जनकपुर धामक मुख्य सड़क पर माल जाल एम्हर सँ ओम्हर करैत देखनाइ सामान्य बात भऽ गेल छै। कतेको समय में गाड़ी के आगा माल जाल अयला के कारण दुर्घटना सेहो होइत आयल छै, मुदा वर्षों से देखल गेल ई समस्या समाधान होबऽ नहि सकल छै। कखन कोन गाय बैल सड़क सँ एहि कात सँ ओहि कात दौड़त तेकर ठेकान समेत नहि रहै छै, जाहि सँ चालक आ यात्रु जोखिम मोलैत आयल छै। जतऽ भाभी गाय गाय माल सब रहै छै ओहने रोड पर धरि छोड़ि देने रहै छै ओहने जतऽ भाभी ओहि दिना परसो चरमा दिन मोटरसाइकिल एक्सीडेंट भऽ गेलै गाय सबके वजह से पूरे ट्रैफिक जाम भऽ जाइत रहै छै पूरे अथी परोल थान दिनके तऽ आरो जाम रहै छै भऽ जेतै भरपुरा चौक पर रिक्शा टेम्पू जतऽ भाभी लगा दै छै कोइ अथी नहि हइ परसू खुना बससँ अबैत रहियै बिस्फिटीमे एगो बकरी खस्सी पिचा गेलै ओहोके लागि बसके घेरके 5000 रुपैआ लेलकै ई सबके जतऽ भाभी भऽ रहल हइ कि बहुत दिक्कत अभी भऽ रहल हइ कि रास्तामे बाते छोड़ि दियौ। ओहिमे गाय माल जाल सब अनेरे छोड़ि दै छै सब अनेरे छोड़लाके बादमे कि गाड़ी टकरा गेल, टेम्पू टकरा गेल, मोटरसाइकिल टकरा गेल, ओहिपर घायल भऽ गेल, ओहिपर पुलिस प्रशासन कोनो दबाव नहि करै छै कि बुझलियै कि नहि। तऽ ओकर ओकर छानबीन करैके तऽ पुलिस प्रशासनके काम हइ ने। पुलिस प्रशासन छानबीन नहि करै हइ तऽ ओकरा लेल गायवलाके दण्ड जुर्माना करू, गायके नगरपालिकामे हाँकिके लऽ जाउ, सुरक्षित जगहपर राखू ओकरा, नहि तऽ ओकरा फाइन करू गायके। तऽ रास्तापर छोड़बै, रोड बाटो घाटोमे छोड़बै तऽ ओकरा फाइन फाइन लागऽ पड़लै की। मालजाल नियंत्रणक लेल जनकपुर धाम उपमहानगरपालिका ठोस काज नहि करब आ गाय बैलक मालिक सेहो अपन मालजाल के बान्हि कऽ नहि रखलासँ ई समस्या समाधान नहि भेल छै। ओना तऽ बीतल समय में उपमहानगरपालिका आ ट्रैफिक मिल कऽ मालजाल के पकड़ि कऽ उपमहानगरपालिका के कांजी हाउस में राखबाक काज सेहो कयने छल, मुदा मालजालक मालिक सब कांजी हाउससँ छोड़ा कऽ लऽ जेबाक आ फेर सड़के पर अनेरे छोड़ि दैत अयलासँ ई समस्या दीर्घकालीन रूपमे समाधान होबऽ नहि सकल छै। माघसँ नहि देखल जायत सड़क पर मालजाल। स्थानीय तहक पदाधिकारी के एक कार्यकाल समापन भऽ चुकल छै। बीतल 5 वर्ष में मालजाल नियंत्रणक लेल कोनो ठोस काज होबऽ नहि सकल। जनकपुर धाम उपमहानगरपालिका आब नया नेतृत्व पौने छै। नया नेतृत्व पौला सेहो 6 महीना बीत चुकल, मुदा अवस्था ओहने छै। एहि विषय में जनकपुर धामक मेयर मनोज कुमार शाह कहै छथि जे माघ महीना सँ सड़क पर मालजाल नहि देखब। बेवारिस मालजाल के राखबाक हेतु अखन अत्याधुनिक गौशाला के निर्माण भऽ रहल आ ई काज पूस धरि में संपन्न भऽ कऽ माघ सँ सड़क पर मालजाल नहि देखेबाक मेयर शाहक प्रतिबद्धता अछि। 10 गते हमसब बजट केलियै आ साउन 1 गतेके बाद जे बजट लागू भेल यऽ तऽ साउन महीनामे हमसब शिलान्यास कऽ कऽ ई भरि पूस मसान्तमे छाड़ा चौपायाके लेल एकटा आधुनिक गौशाला निर्माण राणाबा कॉलेजसँ दक्षिण 15 कट्ठा जमीनमे हमसब केलियै अपनेके। तकर बाद ई छाड़ा चौपाया माघमे अपनेके रोडपर नजर नहि आयत। जँ हम झूठ बजै छी तऽ कोनो साथी जाकऽ ओहिठाम देख सकै छी कि अखन ओ जे गौशाला निर्माण भऽ रहल छै जनकपुर धाम उपमहानगरपालिकाके ओ कोन गतिमे छै आ ओ निर्माण भऽ रहल छै कि नहि। अस्पताल रोडक ट्रैफिक जाम सेहो हटेबाक तैयारी। जनकपुर धाम में कोन ठाम में सबसँ बेसी ट्रैफिक जाम होइ छै तऽ ई प्रश्न के जवाब छै अस्पताल रोड। ई सड़क में दिन भरि ट्रैफिक जाम रहै छै। इहो समस्या पुरान छै। ई समस्या समाधानक लेल सेहो प्रयास भऽ रहल मेयर शाह जनाबि रहल छै। दशरथ मंदिर समीप पार्किंग व्यवस्थित करबाक तैयारी तीव्र गति में भऽ रहल ओ जानकारी देलनि अछि। पार्किंग के बहुत सारा आवश्यकता छै तऽ सम्पूर्ण साथीमे आग्रह करै छी कि अहाँके दशरथ मंदिरसँ दक्षिण दशरथ तालाबके पोखरिके पछवरिया भीड़मे जे मठियानी गुठीके 8 कट्ठा जमीन छै आओर विद्यालयके ओहिठाम छै, ओ दुनू मिलाकऽ अखन 12 कट्ठामे आधुनिक पार्क निर्माण पार्किंग निर्माण कऽ रहल छी, जे 12 बीघा मैदानमे पार्किंग एम्बुलेंस सब लागल रहै छलियै। आओर जानकी मन्दिरमे जते तीर्थयात्रु श्रद्धालु भारतीय इंडियन जीव सब अबै छै या अन्य श्रद्धालु भक्त सबके अबै छै, सम्पूर्ण गाड़ीके लेल पार्किंगके लेल सेहो काम जनकपुर धाम उप महानगरपालिका दशरथ मन्दिरसँ दक्षिण शुरू कऽ चुकल छै। जनकपुर धाममे अनगिनत समस्या सबमे सँ बेवारिस मालजाल नियंत्रण आ अस्पताल रोडक ट्रैफिक व्यवस्थापन मुख्य समस्या के रूप में रहैत आबि रहल छै। वर्षों से देखल गेल ई समस्या किछु दिन में समाप्त हेबाक उपमहानगरपालिका के प्रतिबद्धता छै। आशा कयल जाय स्थानीय सरकार एतऽ रहल आभास जनकपुरवासी के हुए आ ई समस्या समाधान भऽ जाय। अपन टेलीविजनक लेल कैमरा में सुमित साहक संग अजय शाह, शिवाली।